विद्यापति स्कूलमे तऽ बतेबे केलहुँ जे गुरुजी निकालि देलखिन। मोन तोन खराब भऽ गेलै, बहुत दिन तक बीमार रहलियै। तकर बाद बाबू जे छै ने से एक दिन लऽ गेलखिन एम एल ए के सरस्वती स्कूल, सबसँ बढ़िआँ स्कूल छलैए ओहि समयमे। ओहो नवम्बरे दिसम्बरके बीचके टाइम रहै। विनोबा जी आयल, संत विनोबा भावे, 64-65 के। तऽ जे छै से एलखिन तऽ खाली इसकुलेके लोक नहि, विद्यार्थीए खाली नहि, बाहरोके लोकसभ सब आयल रहथिन। बाबा एहिठाम चौकीपर बैसल रहथिन, सब मैदानमे सभा। हमरा की रहै, हम गेल रही न्यायके कि जे गुरुजी जहिया हमरा निकालि देने रहथिन क्लाससँ, से असलमे जीवन आर शिक्षण इएह पढ़बैके रहै। हमरा तऽ निकालि देलखिन, तऽ हम अपना मोनमे ठिकिएलहुँ, आइ बाबा एलखिन हेँ, हुनके लिखल ओ लेख जीवन और शिक्षण, से हम बाबेसँ किया नहि पूछि लेबै। ओ बेसी मोनमे अपना उकताहटि रहै। तऽ हम की करी, तऽ बैसल तऽ रही सबसँ कातमे, लेकिन हाथ उठबैत रही जे कहीं ताकत तऽ पुछता जे की बात छै, तऽ बतेबै। लोक अगल बगल वाला जे छै ने से हमरा देखा हाथ उठबैत, हाथ खसा दिए, ऐ लड़का बैठो, सीट से बैठो। हमहूँ की करी, बीच बीचमे हाथ उठा बाबाके देख देख लेलखिन। सड़कके न्यायाधीश हुनकर आदमीके बुझल रहै, हुनकर आदमीके आबि कऽ चलो बाबा बुला लऽ। हमहूँ विजयी भावसँ हँ एकदम जा रहल छी। बाबा चौकीपर बैसल रहथिन, नीचाँमे खूब बैसल। हम खतम भऽ गेलै ने सभा, बाबा हमरा पुछलक, क्या कहना चाहते हैं? क्या बात हम बात बजथिन। हुनकर बात हुनकर जे चेला सबके से सब बेसी पूछू तऽ पूछू, क्या बात? ये बाबा आपका लेख जीवन और शिक्षा है, तो वो जैसे गुरु जी पढ़ाने आए उसी दिन हमको निकाल दिए क्लास। क्यों निकाल दिए? अरे हमको पैसा नहीं देते, मेरा नाम नहीं लिखाया हुआ है, इसीलिए गुरु जी निकाल। कैसे निकाल दिया? हमरा जे भेल रहा, हम कहलिए कान पकड़ करके हमको बाबा बुझ गेलखिन सब बात। इतने से बाबा कहने लगा, सब बाबा इतने को क्या कह दिया? बाबा बड़ा भावुक भऽ गेलखिन। करीब टहललखिन, आगू बढ़लखिन। जीवन और शिक्षण के बारे में हमरा एतबे याद अछि, सबों के लिए खत्म करना करने वाली जो विद्या है उसको शिक्षा। ये हमरा कुछ हमरा डिफाइन केना केलखिन से नहीं ध्यान, लेकिन हम बुझ रहे अपना मने मने बाबा जीवन और शिक्षण के बारे में बता रहे हैं। हमरा घुरलखिन 10 दिन के बाद, समझ गया, समझ गया, समझ गेलियै की से खुलासा नहीं बुझल की बुझल, लेकिन समझ समझ हमरा हुनकर बगलके लोकसभ इशारा कोइ केलक, बाबाके गोर लगल, बाबाके गोर लगलियै, छी माथ पर माथा। ओहि समयमे बुझायल कि लेकिन बादमे हमेशा हमरा बुझायल बाबा जे माथ पर हाथ देलक से जेना चार्ज चार्ज भऽ गेल। हमरा जखन जखन संकट पड़ैए, बहुत एहन समय अइ जाहि समयमे विचार करऽके ओ बुझाइ पड़ैए जे आब हम चलि जायब। बाबाके ओ दृश्य जे हम तऽ चार्ज छी, हम तऽ चार्ज छी, हम किया छोड़ दिअ। करेगा हमरा गाँवके छथिन अलख नारायण लाल, तऽ हुनका लोक विनोबाजी विनोबाजी कहै। एहि दुआरे जे विनोबाजीके जीवन चरित्रके बारेमे ओ बहुत चीज ओ अपनेने, आओर जेनाकि घैलामे चाउर राखब आओर की कहै छै जे ओहिसँ गाँवमे अक्सर हँ 12-13 साँझके लोकके औसत जाहि समयमे से हम 70 72 ईस्वी 74 75के बात बतबै छी, हमरा गाँवमे औसत उपवासके दर से 10-12 साँझ छलै। बुझलियै, कहियो ककरो घरमे उपास भऽ गेल, आधेटा परिवार एहन छलै जिनका ओतऽ उपवास नहि छलै, नहि तऽ बाँकी सबके ओतऽ करीब करीब ई पड़ै छलै। अलख नारायण जी से की कहै छै जे ओ चाउरके सिस्टम बनेने घैलमे रखने छी, पता हमरा सबके कहथिन लगाओ, इसके घर में धुआं नहीं उठ रहा है, चूल्हा नहीं जला है, उसके यहाँ खाना नहीं बन रहा होगा, तो उसको चावल आलू दे दो, कम से कम पैसा दे दो, पैली में नाप करके मूली काट करके चावल दो, और उसको जब लेगा तो मूली उठा के लेगा, तो उसमें थोड़ा बच जाएगा तो कंट्रीब्यूशन हुआ। इहो चाउर केना आया, सरस्वती पूजा रहा, सरस्वती पूजा रहा तो पूजा के सामान लाबे के लिए सब कोई बाजार गेल, हमरा जिम्मा रहा कि जे बाजार जाइके, तो जे छै से हम बाजार गेलहुँ, अबैत रही हमरा आगूमे कनी दूर पर एक लग्गा दू लग्गा पर रुपैआ रहा खसल, हाँ एगो तो उठेलक हमरा सामने, ओकरा देखा देखी भऽ गेलै, ताहि दुआरे ओ राखि लेलक। कहैया आदमी की रुपैआ खसल छलैए, हम उठा लेलियै, से तोहर तऽ नहि छह? हम कहलियै हँ हमरे अछि। ओ कहै छै कए गो छलै हे, कथी छलै हे? हम कहलियै 2 गो 10 टकिया। हमर नहि रहै, ईमानदारी बात छै, हमर नहि रहै, लेकिन ओ रहै 2 गो 10 टकिए। ओ आदमी हमरा दऽ लऽ कऽ जहन एलहुँ तऽ लल्लाके बतेलहुँ, भैया लखनारायण जी, लल्ला आइ तऽ एक बड़ा गड़बड़ हुआ। कहलियै से की? हम कहलियै कि जे हम कहलियै एना एना घटना भेलैए, रुपैआ हमर रहबो नहि करै, से तऽ कहलियै और बात मिल गेलै 20 टका रुपैआ। तो कहलक कि जे सुन, तो अपना ला नहि ने केलियै, तो पूजा के सामान लाबऽ गेल रही, तो अपना ला नहि ने केलियै, तोरा पाप लगतऽ, आइ देखक हम दोसर रुपैआ करै छी, जा 20 रुपैआके सब कोइ लड़का सब और रहै, सब कोइ मिलकऽ कारबार करऽ, चाउर कीन कऽ लाबऽ, आलू कीन कऽ लाबऽ, घैलमे रखने रहै चावल, जिनका घरमे उपवास हेतै तिनका पैसा दे। तऽ सारा काम एकटा प्रक्रियामे बनैत रहै। लेकिन भेलै कि विनोबाजी रहथिन कंचन मुक्तिवला लोक, ई बात हमरा नहि बुझा आबै, ओते बड़का संत हुनका तऽ जाइ छलखिन हेँ कहाँ प्रधानोमंत्री उपवास तोड़बाबै लए, हमरा सभके ऑर्डिनरी आदमी से कंचन मुक्त भऽ कऽ रहतै तऽ केना जीतै। लेकिन हमरा कहियो अफसोस नहि ई बातके भेल, लेकिन हम तय कऽ लेलियै जे हम पैसा नहि राखब, पद नहि, पद और पैसासँ हम नहि, हम तऽ करोड़ो रुपैआके काम केलहुँ हेँ बिना चोरी बेईमानीके, बिना धन रखने। तऽ आदर्श छै, ओ मंत्र छै एगो, तकरा भगवानक कृपासँ निमहि गेल। तऽ ई सारा विनोबाजीके सेहो बड़का हुनकर आशीर्वाद। अहाँके जे ई अनुवाद छै, एहिके पहिनेहो मैथिली साहित्यमे लिखबाक? नहि, हम तऽ जे लिखत पुस्तकके काम केलियै से पहिला बेर लिखने रहियै माछ भात, जे बिहार सरकारमे शिक्षा मंत्रालयमे से करीब 95-96मे से रहियै जे हुनका जयप्रकाश जी रहथिन डायरेक्टर, शिक्षा मंत्री जयप्रकाश यादव, तो हुनका दुनूके इच्छा रहै जे हमसब काम करी। हालाँकि हम कहलियै जे हम सरकारी नौकरी विभागमे नहि जाइ लए तैयार छी, किएक तऽ अहाँ लोगन काम नहि करै छियै, हमरा नौकरी करऽके नहि छै। तऽ बहुत रङ्गके जे मिथिला सिस्टम, मिथिला आर्टके जेना अहाँ ट्रांसफर केलियै, ओहिसँ तरीकामे जे छै से अहाँ से करू। तऽ ओहिठाम लिखलियै माछ, ओ शिक्षा मंत्रालयके लेल कार्य, अनौपचारिक शिक्षाके लेल रहै। ओहिमे रहै कि जे एकटा हमर कहब रहै कि जे बहुत तरहक लोक विद्या छै गाम घरमे पसरल, ओकरा ओकर दोहन करना चाही शैक्षणिक पद्धतिमे। ताहिसँ की हेतै तऽ करिकुलामे बहुत चीज समावेश हेतै, जे इसकुल छै तकरो एकटा नया पैटर्न। तऽ ओहिमे एकटा बारहमासा रहै, मास हे सखी सरस अगहन भूजल चूड़ा संगयो की माछमारा कबै कुरमुर मन लागै भरी। तऽ ओ सब मासमे एकटा कऽ माछ छै, तऽ ओहिपर एकटा लिटरेचर ठाढ़ केलियै। तकर बाद जे छै से तऽ हमरा मुख्य प्रश्न रहै जे मिथिला आर्टके केना हम वोकेशनल एकेडमिक पैटर्नमे राखी। ततेक समय जिन्दगी भरिके लऽ लेलकै, आसान नहि रहै सीधे एकरा किछु लिखबै से, मतलब ओ विद्यार्थी तक पहुँचै छै कि नहि पहुँचै छै, तऽ सिस्टममे एकरा रखनाइ, फेर कमाइमे भी ओ डिजाइनके सक्सेसफुल, तो काफी समय लऽ लेलकै। आओर हुनका ई सोचके चलल रही जे हम मतलब हम कवि नहि छी, हम कोनो कथाकार नहि छी, हम एकटा वर्कर छी, हम अपन मिशनके वर्कर छी। जे आदमी विकतल समाजके, वंचित समाजके लेल पढ़ौनी आ कमौनी दुनू सङ्गे, तहूमे अपन माटि पानिके जे विद्या छै, अपन माटि पानिके जे सौरभ छै, तकरा बुझिकऽ एजुकेशनाइज कऽ देनाइ, तऽ ई हम एकटा एहिके छी। हम माफ करब, हम अपनाके कवि, हमर बाबू छलाह, हमर पित्ती छलाह दामोदर लाल दास, तऽ ओ कवि छलाह। हम कवि नहि छी, कथाकार नहि छी, हम एकटा मने निरसल लोकक एकटा वर्कर छी। तऽ हम जे इहो गीत गोविन्द जे रखलियै चित्रके, मिथिला चित्रके उच्च साहित्यिक विधाके सङ्गे केना जोड़तै, से एकटा उदाहरण छै। एहिमे 20टा 21टा चित्र छै। चित्र तऽ मुखेरा शशिबालाके छनि, लेकिन हमरो काज रहैए, हम दुनू गोटे मिलिए कऽ काज करै छी। तऽ मैथिलीमे लिखऽके लेल आब टाइम बचलैए, आब लिखबै, आब मोनो होइए। आ हमर किताबके झूठ किया कहू, हमरा दुनू किताब जे मेघदूत आओर गीत गोविन्द दुनू से लोक मदति करै छै बिकाइमे, बटेबो करैए, बटेबो करैए, खूब बटाइ छै, लेकिन जे छै से हमरा बिकाइ छै, हमरा बहुत कमे एहन हमरा बुझि पड़ैए जे जहन मन लगाकऽ केओ भी लोक लिखै मैथिलीमे। हालाँकि मैथिलीमे साहित्यमे बाजार नहि छै से तऽ सब जनै छै, छोटे इलाकामे लोक पढ़ै छथिन, बहुत कम पढ़नाहर छथिन, लेकिन हैबिट तऽ बनेबाक, आदत तऽ बनेबाक, कोनो मददो करैवला तेहन संगठन नहि छै। तऽ मैथिलीमे एखन हम लेकिन लिखबै, एखन हम लिखबै। अहाँके जे अनुभव अछि चित्रकलाके माध्यमसँ देश विदेश गामसँ लऽ कऽ सब सुविधा भेटल। ताहि दुआरे अपने जे रचना हेतै सब साहित्य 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 तऽ कले छियै। सब सब जुड़िएके कला होइ छै। मनमे अछि, एखन लागल छै जे चीज अरिपन परमे लिखऽमे लिख कऽ एकटा नैना जोगिन एकटा उपन्यास लिखऽमे लिखि लागल छै। लिखै नहि रहल यऽ, खाली ओकर जाले बुना रहलै आइ कते दिनसँ। ई अरिपनवला पुस्तक पूरा भऽ जेतै तखन नैना जोगिन ओ उपन्यास, जाहिमे बहुत रङ्गके चीज, गीत, कविता, चित्र, खिस्सा, सब चीज जोड़ायल रहतै। देखियौ कहिया। अहाँके कखनो कालके मोन पड़ैत हैत जे पिताजी लिखै छलथि, काका लिखै छलथि, तऽ किछु किछु प्रेरणा? हुनके सभक प्रेरणा की जे अहाँके अहाँ सब श्रेष्ठ जन लिख कऽ गेला, ओ चाहे विद्यापति होथि कि अहाँके अपन बापूजी होथि, ओ सद्यः एकटा ताकतके काम करै छै कि नहि? जे बाबू लिखला कि हमर बाबूके जे सबके योजना छलै, वएह सबके योजना हुनका सब कमे बोध होइ छै, लेकिन हुनके गेल मने शब्द बोध। हमर बाबूके शब्द सब बड़ नीक सब छै। ओ हिन्दी, मैथिली, कहियो उर्दूमे लिख लेलहुँ तऽ से लिखै छलखिन हेँ। तऽ ओ तऽ जे पूर्वज छै, जे लिख कऽ गेला, ओ हर हालमे दिशा बोध दै छै। चित्रकारियो करै छलखिन अहाँके पिताजी? जी नहि, ओ चित्रकारी नहि करै। अपना सब दिस तऽ महिला देखियौ, महिले सब दिस करैत एलखिन हेँ। ओ कहने एकटा रमेश चंद्र दास छलखिन हेँ जे चित्रकारी करै छलखिन। हमरा सभक पक्षमे हुनके शुरू करायल, तऽ हम जे छै से हुनकेसँ सिखलहुँ जे कपार लगसँ लऽ कऽ सीधे एना कऽ ठाढ़ नाक आ मुँह बनेनाइ, से हम रमेशे जीसँ सिखलहुँ। लेकिन हम चित्रके जे काज करैत रही से चित्रकारक हैसियतसँ, हम जे एकटा लिटरेसी वर्करके हैसियतसँ, जे एकटा चित्रके तोड़ि ताड़ि कऽ जकरा चित्र बनबऽ अबै छै, तकरा मोनमे जे ई छै जे हमरा लिखऽ नहि लिखब नहि भऽ सकैए, तकरा एकटा संकोच दूर करैवाला जे नहि देखहक ओहि चेनसँ कोन चित्र बनेला जाहिसँ आखर बनै छै। तऽ हम एहिमे चित्रकार भऽ गेलहुँ। हम बहुत आदमी चित्रकार छी, ने कवि छी, ने कथाकार छी, हम एकटा वर्कर छी। हम अपन मिथिला समाजक एकटा वर्करे रहऽ चाहै छी। जे किछु लिखै छी ओहि नौकरीके तहत लिखै छी, अपन माटि पानि पानि नौकरी तहीके तहत। आब ई जे नाम धराबी, आब ई लोक जाहि रूपमे भऽ पाबल। मैथिल समाजक जे स्थिति छै एखन, ओहिके सम्बन्धमे? समाज तऽ ओकरा हमरा ततेक ज्ञान नहि अछि, हमरा ततेक ताकत नहि अछि जे हम एकरा घुमा दैतियै। लेकिन देखियौ, कहै छै बाहिर भऽ गेलै, फल्लाँके बच्चा बाहिर भऽ गेलै, रोमोवला नहि छलै। जहन सब अपना अपनी दिस लागि जेतै, हमरे बच्चा, हमरे बेटा बेटी, तेकरे हितमे लागि जेतै, तऽ समाज बाहिर लागि। आइ समाजमे, पहिलुक समयमे हमरा लोकनि जहन बच्चा रही, केओ ककरो नेना बच्चाके जे छै से डाँटि सकै छलैए, गोली कौड़ी खेलै छै रे, पढ़ैके समयमे जाइ छै, चिक्का गड़बड़ करै छै। लेकिन आइ कोइ ककरो डाँटैवला नहि छै, कोइ ककरो डाँटै लए तैयारो नहि छै आ केओ ककरो मानहो लए नहि तैयार छै। तऽ एकटा जे सामूहिक जे अभिभावक बोध छै, तकर अभाव भऽ गेलै। स्वार्थपरता जे छै ताहि कारणे एहि सामूहिकता ह्रास भऽ गेलैए। तऽ हम तऽ इएह चाहब कि जे समाजके एहि स्थितिमे अयलासँ जे सामूहिक जे ओकर अपन विलक्षणता छै, जेनाकि साहित्य भेल, कला भेल, ई सामूहिकताके उपज छै। कोनो समाजमे खूब सुन्दर परम्परा आओर चित्रकारी आओर साहित्य छै, एकर मतलब छै कतहु ने कतहु ओ एहि दिस ध्यान लऽ जाइ छै जे ई समाज बड़ जोरगर छै, एकर सामूहिक जे शक्ति छै से खूब गठित छै। जँ आइ मैथिलीके कमजोर हालत कोइ देखै छै, आकि जँ मैथिलीके कला जे छै से तकर कमजोर हालत छै, एकर मतलब छै जे भीतरमे हिनका कमजोरी धऽ लेने छै, सामूहिकताके अभाव भऽ गेल छै। हम तऽ इएह कहब जे एहिके उल्टा ताकी अहाँ लोकनि जे कऽ रहल हँ, जे विदेह कऽ रहल है और बहुत मंच पर में जे किछु कऽ रहल है, थोड़बे थोड़े, लेकिन जे केओ कऽ रहल है ओ असलमे अपन सामूहिक शक्ति उभारबाक प्रयास करै छै। ई बढ़ैत रहै हमर प्रयास कामना जे सामूहिक शक्तिक विकास हो। ओ सामूहिक शक्ति तऽ जँ स्वार्थ के त्यागबै तखने हेतै। कार्यकर्ता तेहन भेटै जे सब क्षेत्रमे, साहित्यक क्षेत्रमे, कलाक क्षेत्रमे, सिनेमाके क्षेत्रमे, पत्रकारिताके क्षेत्रमे, अनेको क्षेत्र छै जाहिमे नेतृत्वक जरूरत छै। खासकर नव पीढ़ीके तऽ नव नव चैलेंजके सामना करक छै। एकटा सूत्र तेहन हुए जाहिमे अपनो पेट चलो, अपनो काज चलो आ समाजक जे शक्ति छै ओ वर्चस्व बनल रहै, समाजक ताकत बहाल रहै। ई एकटा जरूरी काज छै। हमरा तऽ बहुत थोड़ काज केलियै आओर जे कऽ रहल यऽ ताहिमे लागल छियै। देखा जाइ छै जो लोग कला हुआ है, साहित्य हुआ है, कतहु हुआ है, कोनो कनि आगू बढ़ल तऽ फेर गाम छुटि जाइ छै, लेकिन अहाँ अपनो घुरि कऽ कतहु इंग्लैंड चलि जाय, स्पेन चलि जाय, घुरि कऽ फेर एक मतलब की प्रेरणा होइए, की शक्ति, जेना कतेको गाममे अहाँके पैसा लोक गेलक ओहि गामसँ दोस्त यार। ई तऽ देखियौ, ओ कहै छै जे बेर बेर वही बबूल, अपन अपन स्वादक गाछ छै। अपन जे माटि छै, अपन जे देश कोष छै, जे ओकरे लेल काज केलक से ओकरा छोड़ि कऽ नहि जा सकै। देखियौ, हमरा नाच करऽके अछि, नाच कऽ कऽ कहै छै कि जे एकटा बात छै, कहै छै मजूर सबके समय चलैया पैर देख कऽ झमा जाइए। तऽ मनुक्खमे आ मजूरमे फर्क छै। मजूरके अपन हालत देख कऽ, अपन पैर देख कऽ सुनै छियै जे बड़ चिन्ता होइ छै। हमरा नहि, हम बुझै छियै हम कोइ कोन जगहसँ जोड़ायल छी, हम कोन माटिक लेल काज करै छी। बहुत कष्ट एकटा सामाजिक कार्यकर्ताके जातिसँ ऊपर उठि कऽ काम केनाइ, लिंगसँ ऊपर उठि कऽ काम केनाइ, स्वार्थसँ ऊपर उठि कऽ काम केनाइ, लेवलसँ ऊपर उठि कऽ काम केनाइ बड़ा संकटके काम छै। हमरो बहुत संकट भेलै, बहुत सुखो भेलै, लेकिन आखिर अपन माटिक काम हमरा ओ मजूर जकाँ हम झमाइ नहि छी, हमरा आनन्द अबै। हम अहाँके कहलहुँ जे हम खिस्सा जकाँ लै छी, हम तऽ एकटा कथाक चरित्र छी, बस एकटा वर्कर छी, समाजक एकटा काज निभाबै छी, हमरा ओहिसँ दुःख नहि होइ छै। अहाँके 64-65मे जे अहाँके गाम रहै, अखन जे 2010मे गाम अछि, बहुत गोटे गाम छोड़ि कऽ चलि गेल हेतै, बहुत तरहके परिवर्तन आयल होतै, की की ओहिमे हमरा अहाँके नीक परिवर्तन लागल कि की अधलाह परिवर्तन? हम जे काम शुरू केलहुँ, हमरा गाँवमे एकेटा कोठा, पक्का वाला मकान के सत्यनारायण बाबू के जे हमर मित्र छथि धोनी बाबू, तिनकर आंगन जे रहनि से चौघरा हवेली ईटा के बनल। आ भरे गाँव सब जातिक पूरा बढ़त्ता से माटि के टाट के यह घर। हम जे काम शुरू करी तकर एकटा मिनिमम जे कहै छै प्रोग्राम, न्यूनतम कार्यक्रम से ई जे मकान होना चाहिए सबको साथ ठीक ठाक, ई नहीं जे पक्के का होना चाहिए, मकान ठीक ठाक होना चाहिए, शौचालय होना चाहिए, आ की कहै छै जे कपड़ा होना। हम तीनटा चीज हमरा गाँव नहीं लगैत रहै। गाँव जाके ई लागल कहिया 87 में, 87 में बाढ़िओ एलै, भूकम्पो एलै, चारू कातसँ सब हमरा कहलक कि जे पाइ लिअ पाइ लिअ। ताहूसँ पहिने की भेल रहै, हम एक दिन क्लासमे गेलहुँ ने, एकटा महिलाके वस्त्र रहने एकदम से हमरा खुलिकऽ चलि एलहुँ। ओही दिन से बनारसमे सब संस्थावला सबके मीटिंग रहै जाहिमे हमरा जायके रहै। हम गेलहुँ तऽ सबके कहलियै जे हम काम नहि करब दरभंगामे, आब एतेक गरीबी छै, एनामे तऽ लोक मरि जेतै, कतेक दिनमे हम ई आर्ट के पढ़ौनी करैत रहब। सब कहलक की बात की बात, कपड़ा चाही, अहाँ सब बहुत पैघ पैघ घरक लोकसब छी, अहाँ सबके ढेरो कपड़ा रहैए, अहाँ हमरा देल करब। सब कहलक हँ। चारू कातसँ दिल्ली बम्बई सब जे ओ पैघ ससुर परिवारवला महिला सब, ओसब हमर बहुत मित्र सब बम्बइयोमे दिल्लियोमे कलकत्तोमे, ओसब कलेक्ट कऽ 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 आब हमरा पठा दिअ। ढेरो कपड़ा, ढेरो कपड़ा भऽ गेलै। मकानवला गाँव नहि लागल, मकानवलामे तऽ बहुत पाइ लगितै। 87 में जे छै से हमर नॉर्वेजियन एम्बेसी, एम्हर ऑक्सफैम, एम्हर हमर जतेक जे जाना पहचानवला सब कतेक पाइ लेबऽ लेने मकान खसि पड़ल रहै भूकम्पमे। जतेक वर्कर सब रहै, नया नया पुरुष वर्कर सबके रखलहुँ, लड़का सबके, आओर ओकरा सबके ईमानदारीके मुताबिक काज केनाइके महत्व बतेलियै और सब खूब तेजीसँ काज केलक। एहिसँ पहिने तऽ सब लड़किए वर्कर मकान बनेनाइ शुरू केलक। समय समय पर संस्था सेहो सपोर्ट केलकै। हमरा गाँवमे आब जे अहाँ जायब ओ दृश्य नहि देखऽमे। तऽ पहिला पहिल जे मकानके बदल भेलै से संस्थेके माध्यम। हम जे अपने काम करैत रही से तऽ बतेबे केलहुँ जे हम गाछ बेलक गाछ तरमे शुरू केलहुँ, तकर बाद खोपड़ीमे शुरू केलहुँ, तकर बाद तऽ संस्थाके मकान बनबे केलै, ऑक्सफैम देलकै पैसा। हम पैसा लेबै लए तैयार नहि रहियै, लेकिन दिनेश कुमार मिश्र इंजीनियर, ओहो ऑक्सफैमके कंसल्टेंट रहथिन, हमर मित्र छथि, वएह बड़ा जोर देलथि कि जे नहीं पैसा लेना चाहिए। ऑक्सफैम देलकै पैसा। तो सबसे पहिने तो संस्था तो अपन बनाइए लेने रहे मकान, जरूरत के मुताबिक अपन पैसा हो फिर फर्स्ट फ्लोर सेकंड फ्लोर बनेलकै। हाँ, गाँवों के लोग के तो 87 88 में 10 से 10.5 हजार रुपैआ दै छलियै तो मकान सबके भऽ जाइ छलैए। तऽ आब अहाँके बादमे बहुते दोसरो स्कीम सब चललै, तऽ आब गाँव अहाँके पूरा पूरी मकान भेटत बदलल, शौचालय भी बदलल, सब लोग शौचालयमे जाइ छै। लड़की सब पहिला बेर 84 में निकललै। हमर कहब रहै कि लड़कीके स्वयं अपन सामान बेचै लए बाहर जाना चाही। कोइ पुरुखिया जेतै गऽ दलाल बनि कऽ, आ तहन दलाल बनि कऽ जेतै तऽ लड़की सब पैर पर कोना ठाढ़ हेतै। तऽ हम नियम बनेलहुँ कि जतेक भी आमदनी होइ छै संस्थाके तकरा जमा रखनाइ जरूरी नहि छै, लड़कीके ट्रेनिंग परमे जे छै से खर्च होना चाही। तऽ हम कहलियै कि जे दिल्ली बम्बई कतहु 10 ठाम 12 ठाम भेल, दिल्ली बम्बई कलकत्ता बंगलोर मद्रास गोवा हैदराबाद पुणे कोची त्रिवेंद्रम लखनऊ के तऽ छाँटि दिए हमसब, दूर वहाँ सामान नहीं बिकता है, वहाँ क्या जाएगा। और सब शहरमे जाए 4टा 5टा लड़की जाए, लड़की सबके पहिने भाई तरीका छलै है, हालते वएह रहै, चप्पल नहि रहै छलै, 3टा 4टा कपड़ा तऽ नहि रहै छलै, घड़ी नहि रहै छलै। तऽ ई सबटा चीज संस्थासँ शुरू भेल। जे लड़की गेल तकरा सब चीज होना चाही, ओकरा संस्था दै बढ़िआँसँ। अब मानि लिअ दिल्ली आबि रहल है तऽ अहाँके पहिने हमर मित्र सब जे रहल तिनका सबके बतेलहुँ, हमर लड़की सब जा रहल अछि, ओकरा बुझल सुझल नहि छै, हँ, आओर अहाँ सब कनि रहब। प्रदर्शनियोमे आयल, अच्छा प्रदर्शनीमे गेल, सब लड़की सब लाइन लगाके ठाढ़ बैसल अछि, जते बड़का घरके लोक सब आबै महिला सब, ओकरा सबके कहिए देखिए ये गाँव से आई है, इन लोगों को आप लोग ठीक से बात कीजिए, इनको नया हैबिट है, इनको थोड़ा इनकरेज कीजिए, ये डिजाइन भी समझाइए कि ग्राहकों को कैसी ज़रूरत है, इनको थोड़ा इनकरेज कीजिए। और सब कहे हाँ ये ठीक बात कहते हैं, करना तेना तेना के लड़की सब होशगर भेल, फरहार भेल। लड़कीके तऽ बहुत, लड़की बहुत शक्तिशाली प्राणीके नाम छै लड़की। ओकरा तऽ लोक दाबिकऽ बान्हिकऽ घेर बेर कऽ रखने रहै छै तऽ बड्ड काबिल। तऽ जल्दिए भऽ गेलै। आब एखन तऽ सबसँ बड़का परिवर्तनके बात ई छै जे अहाँ कोनो लड़कीके जेना पहिने जेना बैठल उठल रहै छलैए, माय बापके घरके अपन काम केलक आ तकर बाद की करत तऽ अपन बैसल छी, आ वएह आओर की करब जे बियाहक दिन गनै छी, आओर की करब, काजे नहि कोनो। एहि सबसँ मोनोपरमे बुरा प्रभाव पड़ै छलैए। रचना धर्मिताके लेल तऽ बहुत मुश्किल रहै। आब अहाँके एहन एकोटा लड़की नहि भेटत। अहाँ बढ़ेतामे शुरू भेलै, बढ़ेतामे शुरू भेलै तऽ बढ़ेतामे कनि दिनके बाद बढ़ेतामे अहाँके खराजपुर, बहादुरपुर, अहिला, सिंहवाड़ा, एम्हर सैदनगर, लहरियासराय, एकमी, उझौर, एतेके सेन्टर। फेरो ओहिमेसँ आदमीके ट्रेन कऽ कऽ भेलै बहादुरपुर सेन्टर खुजलै, खराजपुरमे सेन्टर खुजलै, तऽ ओ फैलऽ लगलै। जँ जँ आदमी तैयार हेतै तऽ गामे गाम एकटा जे छै से रचना धर्मिताके विकास भेलै, कमैनी शुरू भेलै, पढ़नी शुरू भेलै। तऽ आब एखनके दृश्य कहिया 1970 के जमाना आ एहि जमानामे अहाँके अपन बनायल परिवर्तन देखब, ई सब लऽ कऽ हमरा लोकनि बहुत भीतरसँ संतुष्ट खुश रहै छी। थोड़बो काम कयल लेकिन खूब खुश रहै ई अपन अपन कयल अपन विकास छै। कलाके जीवन या आध्यात्मिक एकटा तऽ भेलै जे आर्थिक किछु मनुखक अपन आध्यात्मिक या किछु जेना जीवन शिक्षण तऽ जीवन जीवामे कलासँ की सहयोग? साँच बात जँ बताबी तऽ अध्यात्मके विकास होइ छै से कोनो आध्यात्मिक पुरुषके मंत्रसँ होइ छै। हमरामे ओ प्रौढ़ता एखन नहि अइ। एखनो धरि हम अपनाके एकटा तेजीवला वर्कर मानिकऽ अपन भिड़ल छी काजमे। अब लिखैएके काज केलहुँ तऽ 10 घण्टा केलहुँ तऽ हम ओहीमे लागल छी। हमरामे एखन अपन आध्यात्मिकताके बोध अछि, लेकिन नेतृत्व करबा जोग नहि भेलहुँ। तऽ हम साँच बात बताबी अहाँके, गाहे बगाहे एके चर्च भऽ रहलै हँ, समय मङ्गै छी। आध्यात्मिकता जे छै से ज्ञानक परिपक्व अवस्थाके नाम छै। ओहि अवस्थामे पहुँचनाइ आ दोसरके प्रेरित केनाइ एकटा पूर्ण विकासक अवस्था छै कोनो व्यक्ति। हम स्पष्ट बता सकै छी हमरामे एखन ओ विकास नहि भेल, हम ओतऽ धरि नहि पहुँचलहुँ। लेकिन चूँकि मिथिला जे चित्रकला छै एकर जन्म जे छै से भेल छै पौराणिकतासँ, तांत्रिक अरिपनसँ। तऽ एकर माटि पानि तऽ छै, ओहिमे बहुत जुआ कऽ जुएला पर ओ बोध होइ छै। देखियौ आगाँ की होइ छै, बुझाइए जे हमरो तेहने दिशा लिखैए जे हम किछु कऽ सकी। लेकिन सबसँ ईमानदारी बात छै, हम एकछाहा वर्कर छी, हमरामे एतेक विकास नहि। एकटा सामान्य लोक जो कला से जुड़ै या चित्रकला से जुड़ै, कोनो कला ओकर जीवन मतलब सरल हेतै या दुर्गम हेतै या ओकरा की ओहिसँ? देखियौ, कियाकि लोक सब कहै छै जे कथीमे लागल छी, बहुत बहुत अनुभव भेल है। लोक सब कहै कोन लपोड़ीमे लागल छी या ई सीख कऽ की हेतै, धूर साइंस पढ़तै, मैथमेटिक्स पढ़तै तऽ ओकरा जीवन आसान भऽ जेतै, जेना लोक कहै छथिन। कला से आसान हेतै या दुर्गम हेतै? देखियौ, कला एहि दुआरे सर्वप्रिय छै। आब बुझलियौ ने जे नीक लोक तऽ नीक लोक, चोरो बेईमानके नीक लगै छै, चाहे ओ नाच होइ कि चित्र होइ कि मूर्ति होइ। एहिके कारण छै, ओ निश्चित रूपसँ शान्तिके एकटा स्रोत छै, ओ निश्चित रूपसँ प्रकृतिके एकटा स्रोत छै, प्रकृतिक संरक्षणके एकटा ओ औजार छै। आइ अहाँ एकटा चित्र बनबै छी, अहाँ मिथिला चित्रके उदाहरणके लेल लऽ लिअ, अहाँके ओहिमे आवश्यक जे तत्व छै से गाछ वृक्ष, लता, चिड़ै, माछ, भौरा, कछुआ, साँप, ई सारा ओकर एसेंशियल एलिमेंट छै। इएह सब मिलाकर पर्यावरण बनै छै। जे कलाकार एतेक चीजके राखऽ चाहतै, ओ पर्यावरणके बचाबऽ चाहतै, तऽ एकटा ओ चीज तऽ अनिवार्य छै जे ओ प्रकृतिके बुझै छै। जँ अगबे पाइ कमाय परमे रहबै आ जँ अहाँके एहन बताओले नहि गेल जे मिथिला चित्र किएक सर्वप्रिय, तऽ एहि दुआरे जे ओ प्राकृतिक संरक्षणके एकटा साधन बनै छै, ओ कतहु ने कतहु प्रकृतिके एकटा स्रोत छै। तऽ तखन से जहन बुझऽमे आबि जाइ छै कलाकारके, तऽ ओहो प्रकृतिमय भऽ जाइ छै। आइ हमरासँ अहाँ ककरो भय नहि हेतै एहि बातके जे हम चिड़ैके मारि देबै गुलेतीसँ, हम आइ गाछ उजाड़ि देबै, एहि बारेमे कश्यप जीसँ नहि ककरो डर छै। एहि दुआरे जे हमरा बारेमे अहाँके विश्वास अछि जे हम एहि कलासँ जुड़ल लोक छी। लेकिन हमरो तऽ ई बोध कराओल गेल, से जँ बोध नहि कराओल जाइ छै तहन तऽ राम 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 रटते हैं आ चोरी करते हैं। तऽ ई बात अलग छै। दोसर बात, कलाके जे लक्ष्य छै से शान्ति छै, आध्यात्मिक विकास छै, ओ एकटा सार्वजनीन, एकटा सामूहिक विश्वक परिकल्पना छै। अहाँ लिखै छी, एकटा एक बेरके घटना छै, मुसलमान लड़की सब जुबैदा खातून, अहाँके मोमीना खातून, ईसब कएटा मुसलमान लड़की सब रहै, तऽ बड़ा भारीके बात रहै कि मुसलमान लड़की से मिथिला चित्र बनाबो, कतहु नहि बात भेल, बरेतामे भऽ रहल है, तरे तरे बात कहाँ से कहाँ गेलै। मोमिन समाजमे मौलाना सब, पीर फकीर सब आबऽ लागे गाहे बगाहे जाँचमे। एकटा मौलाना पीर जे छै से हमरा ओतऽ अयला जे आप जो है सो ये मुसलमान बच्चियों को विष्णु अरिपन के बारे में क्या बताते हैं, ये अरिपन के बारे में क्या बताते हैं? हम कह रहे हिंदू को हिंदू तरीके में बताते हैं, मुसलमान बच्चे को मुसलमान तरीके में बताते हैं, तो जैसे करके दिखाइए। लड़का मोमिना नाम के लड़के, हम पहले बनाते बेटी बनाता, अष्टदल बनाता, ओहो अरिपन बनेलकै जमीन पर। ओकरा मोमिन साहब पूछलखिन एकरे माने का हुआ? मोमिना कहलकै कि एकरे माने ई हुआ कि अल्लाह का नूर हर तरफ फैले। अरे तू मौलाना साहब कहै छथि, अरे तोरी के ऐसा आपने तो गजब कर सिखा दिया, ये तो कोई बुरा नहीं है, ये तो अच्छी बात है, अल्लाह का नूर हर तरफ फैले। तो यही बात तो है कि विष्णु अरिपन भी बनाती है लड़कियां, तो उसका ये अष्टदल का माने क्या हुआ? 8 जो दिशाएं हैं, वो कोई भी विश्व का कोई भी क्षेत्र उस प्रभु की कृपा से वंचित नहीं, सब उसी की कृपा दृष्टि के अंदर में है ये 8 दिशाएं। तो कहिए हम क्या बुरा करें? नहीं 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 नहीं, आप बहुत अच्छा किए, पीछे ठोक दलखिन लड़की सबके, आप कीजिए, कोई डरने का नहीं है। तो अहाँ संप्रदाय के रूप में रखै छियै कि अध्यात्म के रूप में रखै छियै? एकटा बाँस छै मिथिला पेंटिंगमे, जतेक अरिपन बनल छै से ओ वही परमेश्वरके आराधनामे बनल छै। और ओहिमे कोई ई नहि कहै छै हे विष्णु हमरा बेटाके मैट्रिक पास करा दिअ तऽ सवा लड्डू चढ़ायब, न, ओ समस्त विश्वके एकटा परिवारके लेल बाँस छै। समस्त विश्वके जे छै से जे परिवार छै, खाली मनुख परिवार नहि, मानवीय वंश नहि, चिड़ै चुनमुनी समेत, माछ काउ समेत एकटा ओ समष्टि, एकटा ओ परिवार छै, ओ विश्व परिवार छै, जकर कल्याणक लेल आराधना छै। ओहिमे व्यक्तिके लेल कतहु जगह नहि छै। एकटा अत्यक्ष आध्यात्मिक भाव छै जे बुझऽ पड़ै छै। से जब नहि बुझेतै तहन तऽ ओहो हमर सासुर अइ जितवार के, हम तऽ जहाँ तहाँ लिख दै छियै मैथिल ठक, गीतो गोविन्दमे लिख देलियै, आ सासुरके बारेमे तऽ ओहुना लोक कहै छै, लेकिन एक पर एक काबिलो लोक छै जितवारपुरमे, एक पर एक ठक सब छै। मने हुनकामे ओहि चीजक बोध नहि करल। जहियासँ एकर व्यवसाय शुरू भेलै तहियासँ वएह कटकंदारी, ये हम ऑन रिकॉर्ड अहाँके बता रहलहुँ हेँ जे एहि गुणक बहुत ह्रास। आइ मिथिला पेंटिंगके किएक सम्मान भेटै छै? किएक तऽ शुरूसँ ओकरा लोकके बाहरके लोक खूब बुझल छै जे की नाम छै जे प्राकृतिक रङ्गसँ ई रङ्गाइ होइए। हमरा सासुरमे चलि जाउ, एक पर एक ठक सब अहाँके भेटत। कपड़ावला रङ्ग जे फेविक्रिलके होइए ताहिसँ चित्र बना देत। अही दिल्लीमे, दिल्ली हाटमे जाउ ने, ओ कहीं धोखरतै, ओ तऽ होइ छै कपड़ावला पकिया रङ्ग छै, ओहि चित्र परमे लऽ कऽ आ ओ जे छथिन हमर कलाकार सब सासुरवला सब, ओ पानि हेरा देता, देखिए सर परमानेंट ई रंग है, धोखरेगा नहीं, आ देखिए पकिया प्राकृतिक रंग। हम तऽ ठाढ़ भऽ कऽ कहियो कहियो जाइ छी तऽ सुनै छी हो सार की लोकके ठकै छै। लेकिन अगबे व्यवसाय जे रहतै, देखियौ अगब व्यवसाय चाहे सोनाके हुअ कि माटिके हुअ, ओहिमे तरा उपरी बेईमानी बेईमानी शैतानी दलाली सब चीज होइ छै। कलाके जे व्यवसाय छै ताहि सबसँ जँ अलग रहै तऽ ओ एकटा सबसँ सुन्दर विषय छै। ओहिमे मनुख आओर प्रकृतिक बीच एकटा देवाल नहि छै, ओहिमे मनुख मनुखक बीच एकटा कटौज नहि छै। ओ एकटा बहुत सुन्दर चीज छै। लेकिन एहिके लेल जँ शिक्षकेके दिशा बोध नहि छै तहन कोना हेतै समाजके? तऽ हम अपना भरि लागल छी ओहि समाजक निर्माणमे जाहिमे प्रकृतिक बोध हो, जाहिमे रङ्गक बोध हो, जाहिमे ओ सामान्य एकटा समष्टिक बोध हो। हम ओहिके लेल बात तऽ बहुत कठिन छै, लेकिन एहिके बुझैवला दुनिआँमे बहुत देश छै, बहुत ठाम होइ छै। अहाँके काजके महग दाम किया दै छै? एहि दुआरे दै छै, लोक बुझै छै ई एकठो कलाकार है, ई भला आदमी होगा। भितरिया बात जे हमरा ई कहब अछि, जँ तैयारीके सङ्गे कला शिक्षण, कलाके व्यवसाय एकटा संगठित रूपमे, एकटा सांस्थानिक रूपमे विकसित कयल जाय तऽ ई तऽ महामानवके तैयारी कराबयवला काज छै। हम सबके सएह कहै छी। हम दोसरो देशवला जे हमरा कहैया मैसेज दिअ किछु, हम कहै छियै सबको मिलकऽ आर्टके एजुकेशन और आर्टके प्रोडक्शन, आर्टके खरीदारी, एहिमे मदति करियौ। एहिसँ प्रकृति बाँचत, मनुख बाँचत, नीक चरित्र बाँचत। हम कहै छी लोकके, लोक कहै ठीक बात कहै छै। हालोमे एकटा अमेरिकन जे छै से हमर इंटरव्यू लऽ कऽ अपना देशमे प्रकाशित कयलनि, तऽ ओ जे छै से हमरा हुनका कहलनि, हमरा प्रभावित भेलनि। हँ, ओ शान्तिके लेल, सामूहिक एकटा सद्भावके लेल, एकटा विश्व भावनाके विकासके लेल ई एकटा साधन बनि सकैए। कहलियै जे सब जातिके लोक एलथि, लेकिन डोम और मुस्लिमके लड़की सब सिविल एक दू बैच एलथि, ओकर बाद बन्द भऽ गेलै। ताहि लए फेर प्रयास नहि कयल गेलै। ओ तऽ बात छै जे कहै छै जे कार्यकर्ता जेहन रहतै तेज तेहन हेतै। डोम तऽ सबसँ नीचा से सीढ़ीपर छथिन। तऽ हमरा तऽ ओहिके लेल सजा भोगऽ पड़ल रहए, किएक तऽ एक बेर बाढ़ि भेलै, बाढ़ि एलै तऽ बाढ़ि एलै तऽ हम जे छै से हमरा गामक जे डोमी बच्चा छलैए तऽ हम ओकर जिज्ञासा करै लए बाढ़िमे गेली। तऽ की भेलै जे ओसभ जे छै से तऽ नदी कातमे घर रहबे करै छै, आ ईंटा पर ईंटा ताहिपर चौकी देने रहै छलै सब। कल तल सब डूबल रहै, वएह पानि कल के मुँह कऽ भले निकालि कऽ लाउ, लेकिन तऽ पानि तऽ दोसर जे किछु। तऽ हम गेलियै जिज्ञासा करब, तऽ हमरा कहलकै कि से गुरुजी शिक्षा हमरा हमरा संगे मुश्किल। एकटा हिन्दू गाँवके लोक हिन्दू, दोसर हम एकटा मास्टर, एकटा शिक्षक, जकर बच्चा कहि रहल यऽ कि जे हम अहाँके चाय पिया देब। हम ई कोना कहियै जे हम चाय नहि पीबो तोहर? हम कहलियै कोना बनेबो? एह, केना नहि बनेबै, से ईंटा जोड़ि दै छियै चौकीपर, लोहिया धऽ दै छियै, आ इएह गाम आमक लकड़ी सब छियै चुनि कऽ रखने, गाममे ओकरा धारे काटवला काज सब छै, तऽ ओहिसँ बना लेबै। बड़ सुन्दर, तो बनाबऽ, हमहूँ बैसै छी। बनेलक ओ चाय। ओ जे चाय पिए देखलक, हमरा सबके गाँवमे जाके एकटा रहथिन हमर सबके पित्ती, हुनकर नाम कथी कहब, ओ स्वर्गीय भऽ गेलखिन हेँ, बड़ा जे छै से विरोधी। गाँव एम्हर हम बैसलहुँ, हमरा पर पंचैती बैसल। हम कहलियनि जो करना है कीजिए, हम अपना चकिया के यहाँ, अपना विद्यार्थी के यहाँ चाय पिए हैं। वो डोम रहे या दुसाध से हम कुछ नहीं जानते हैं, हम उस भाव से नहीं पिए हैं। वो डोमिन है लेकिन हम विद्यार्थी हैं, हम उसको छोड़ नहीं सकते थे उसके आग्रह को। नहीं तो हमको ये जवाब देना पड़ता कि हम जात के आधार पर में हम विद्यार्थी के साथ व्यवहार करते हैं। बहुत एहि तरहके समस्याके सामना तऽ करहे पड़ल। दोसर बात जे डोमिनके जे रहब सहब छै, तकरा लोक अपनामे जब जब तक पचेतै नहि, एलाउ नहि ओकरा करतै, तऽ केना हेतै? तऽ हम तऽ ओ नहि एतै, ओ एलै एक बैच दू बैच एलै, आ ओकरा सबमे बहुत बच्चेमे चलि जाइ छै बियाह दान कऽ कऽ। आ दोसर गाँवसँ जे कम कनिआँ अबै छै से रहै छै तकर मेंटल फ्रेम जे छै से दोसर रङ्गके, ओकरा ओ समाजमे मिल कऽ नहि रहि सकैए। की कारण? मुसलमानमे तऽ तैयो बहुत बढ़लै, मुसलमानमे तऽ बहुत शहरमे बहुत लड़की मुसलमानमे कऽ रहल छै, आ ओसभ तऽ ओकर संख्या बढ़लै, काफी बढ़लै। सब जातिमे करीब करीब मिथिला पेंटिंग दरभंगा, समस्तीपुर, मुजफ्फरपुर एहिमे जे मिथिला पेंटिंग छै से मुख्यतः ओ कपड़ा पर, छोट छोट मैट, कुशन कवर, दुपट्टा, जैकेट, कुर्ता, साड़ी से खूब सघन उद्योग। आ चित्रकारी दरभंगा, समस्तीपुर सबमे कमे, कमे जोर पर, चित्रकारी के जोर मधुबनी। लेकिन हम मधुबनी में हमेशा लोकके कहलियनि, जगवारपुर, राँटी, मंगरौनी सब तरह हम कहलियनि महिला लोकनिके जे देखू अहाँ लोकनि जे चित्रकारीके बाजारमे लागल छी, एकरा सङ्गे अहाँ कपड़ोवला बाजारके धेने रहू। किएक तऽ चित्रकारीके बाजार जहन हमेशा नहि चलै छै, पेट भरऽवला सामान नहि छै, शौखे कोइ लैए, तऽ जखन एकर बाजार कमजोर भऽ जायत तऽ टेक्सटाइलवला पर ओहिमे काम कऽ लेब। शुरूमे हुनका लोकनिके नहि एकर जरूरी बुझेलनि, लेकिन आब हुनको सबके जरूरी छै। तऽ मुख्य वस्तु हुनकर चित्रकारी मधुबनी, आ सेकेंडरीमे रखता ओ टेक्सटाइल। आ दरभंगा, सीतामढ़ी, मुजफ्फरपुर, समस्तीपुर एहि क्षेत्रमे टेक्सटाइल प्रमुख, आ की कहै छै जे चित्रकारी सेकेंडरी। दोसर कारणो छै, बेसी हमरा मजदूर वर्गके महिला लोकनि तऽ ओकरामे एहिके आदत नहि। दोसर बात की जे बहुत गरीब परिवारके जे लड़की सब, ओकरा 6 महीना सिखलक, ताहिके बाद ओ कहियो किछु बनबऽ आबि गेल तऽ मानि लिअ जे ओही कलमसँ ओही लुरिसँ किताब तऽ बनाइए गेलियै। अहाँ देखने हैब हमर मिथिला चित्रकोर, ओहिमे 100-150 तरह तरहके कोर छै। ओ जेनाकि मानि लिअ एकटा अहाँके ई फ्रेम अछि, तऽ ई फ्रेम अछि, एहिके राखि देलहुँ तऽ साड़ीके कोर बनि गेल, एहिके राखि देलहुँ तऽ फेरो अहाँके दुपट्टाके कोर बनि गेल। तऽ कोर तरह तरहके जे गेल छै, एहिसँ उत्पादनके प्रक्रिया तेज भऽ गेलै। तऽ ओ किताब सब लऽ लेने छै, आ किताब लऽ लेने छै, अपन जे छै कनिके आयल सिखनाइ छोड़ि कऽ चलि गेल, ककरो ग्रुपमे जा कऽ कमाय लागल, ओकरा चित्र तक पहुँचैमे दिक्कत भऽ गेलै। चित्र तक सब नहि पहुँच पबै छै दरभंगा, समस्तीपुरमे। लेकिन टेक्सटाइलमे खूब सघन छै, किएक ओहिमे ओतेक होशियारीके काम नहि छै, डिजाइन गेल छै अपन। आ भला बुरा आब ओतेक क्वालिटी मार्केट सब नहि करै छै। बहुत बात इहो छै, कम पाइ देबै तऽ सामानोके तेहने बनल, तऽ बुर्बक सुर्बक सबके काम भेट जा रहलैए। खूब छै सघन बाजार। जेना डोमके लोक देवता छै महाराज, दुसाधके राजा सलहेश, एहि तरहके कोनो कारण छै जे हुनको जे जीवनी वगैरहके मिथिला चित्रकलाके माध्यमसँ आधुनिकता सेहो हेतै, किछु विस्तार हेतै? एहन छै। आब जेनाकि अहाँके एहिमे देखैत हेबै अहाँ, की नाम छै जे मेघदूतमे शुरुएमे अहाँके से एकटा अहाँके चित्र भेटत, गोदना चित्र जे छै। तऽ ओ गोदना चित्र जे छै से हम एहिसँ लेने रही। एकरा शुरूमे जे हम शुरूमे जे रखल रहै, ई ससुरालाके छलनि सलेसेके लेल, ई एहिठाम बीचमे घोड़ापर चढ़ल सलेस, आ ताहिके जखन ई लिखेलै मेघदूत लिखेलै तऽ तहन मेघदूतके कंटेंटके मुताबिक ओकरा बदल कऽ कऽ से एहिमे बनचर लोक से बनचर स्त्री पुरुष ई छियै। आम्रकूटसँ सत्वर गतिए बाट टपैत जाउ ओहि वनमे, जतय के बनचर बनिता कुंज बाबा। तऽ हमरा एहिके लेल चित्रके जरूरी रहए तऽ राजा सलहेशके हटा कऽ ओहिके सङ्गे सङ्गे की होइ छै, जहन चित्र एकटा प्रसङ्गमे प्रसङ्गके जहन चित्र पर ट्रांसफर होइ छै तऽ एकटा इकोलॉजीके विकास होइ छै, एकटा इकोलॉजीके निर्माण होइ छै। भले ओ राजा सलहेश छथिन, चाहे भले ओ महाभारतक कोइ छै, लेकिन ओहि ओहि धनुष बाणके सङ्गे सङ्गे चारू कात गाछ वृक्ष रहतै, चिड़ै रहतै। ओकरा अपन स्पेशल इकोलॉजी होइ छै। ओ हरदम एकटा प्रकृतिके विकास। अहाँ जे कहलियै से काज तऽ बात छै। बहुत रङ्गक लोकगाथा, हमर लोक इतिहास, जकरा एकटा पठनीय क्रममे राखब जरूरी छै। जिंदगी बड़ छोट होइ छै, लोक बहुत देरीसँ ई बात बुझि पबै छै। मनुष्यके जीवनके लेल कर्तव्य तऽ बहुत लम्बा चौड़ा छै, बुझि नहि पबै छै, बहुत समय गमा दै छै, काजो कठिन होइ छै, सब बात बुझि होइ छै, बहुत काज कहै छै जे हमरा बहुत करऽ छै, लेकिन बहुत कतेक कयल आब बुझि पड़ैए। देखियौ तऽ 10 साल बाँचल अछि जीवनमे, कतेक काज छोड़ि कऽ जायब। तेँ ने अहाँके कहलहुँ भगवान तेरे मेरे लगियो। कालिदास का किछु लोक कथामे छै जे जेना उच्चैठ भगवती हुनकर जोड़ल जाइ छनि मिथिलामे, मुदा जेना मेघदूतमे मेघ सब ठाम घुमि फिर कऽ कखनो बुढ़ियाके इम्हर जाइ छै तऽ उम्हर का, लेकिन कखनो घुरि कऽ मिथिलामे शायद नहि एलै। देखियौ, ई एकटा बड़का द्वन्द्व छै। जयकान्त मिश्र जीके जे मैथिली साहित्य इतिहास छै, ताहूमे जे उच्चैठ भगवतीके क्षेत्रवला जे कालिदास छथिन से दोसर कालिदास छथिन, आ ई कालिदास दोसर कालिदास छै। तऽ अहाँ हुनकर जयकान्त मिश्र जीके साहित्यक इतिहास जे छै, कियाकि मिथिलाके किछु यादव कुलमे जे उच्चैठ भगवतीवला कालिदास छथिन हुनकर पूजा सेहो होइ छै। हँ, लेकिन ई एकटा उच्चैठ भगवती ओना जेना हमसब कहै छियनि, गौरसँ देखबै तऽ बहुत उग्रतारा सन लागै छथिन, कानमे कुण्डल, छाती चापर। तारा हमरा तऽ कहऽमे मतलब हमरा दिक्कत होइए। काली तऽ हमरा पहिने लोक गीत गाबि गाबि कऽ जबरदस्ती बना देलकै। हमरा तऽ बुझाइए जे दूटा बात, जे ओ जे छै से ई उज्जैनवला कालिदास नहि छथिन। एकटा कालिदासके जे उल्लेख केलखिन हेँ जयकान्त मिश्रमे मैथिली साहित्यक इतिहास, से ओ दोसर कालिदास, जे बहुत बादक कालिदास, से कालिदासके उल्लेख केलखिन हेँ। हमहूँ मानै छियै जे ओ जे कालिदास छथिन जिनका उच्चैठसँ जोड़ल जा रहल है, से बादक कालिदास। आओर जहिना अहाँ कहि रहलियै, हमरो ई मनमे होइए जे ओ कालीसँ बेसी उग्रतारा छथिन। उग्रतारा तऽ अहाँके मिथिला, कश्मीर, ई जे से बौद्ध क्षेत्र, आ ई जे तारा छथिन अहाँके, से तऽ ताराके अवलोकितेश्वरक जे शक्ति, से तारा बौद्ध धर्म, सुविधिनाथ नाम जे जिन तिनकर महाशक्ति के रूप में भी तारा एगो। आ वएह तारा तऽ मैथिलीमे, मिथिला सबमे जे छै से 3 गो स्वरूप ओहि ताराके, उग्रतारा, नील सरस्वती, एक जटा, ई 3 गो स्वरूप तारा हमरा बुझि पड़ैए। हम विवादमे नहि पड़ऽ चाहै छी, कारण जे आध्यात्मिक धार्मिकसँ बेसी कखनो कखनो दोसर रूप लऽ लै छै, लेकिन हमरो ई बुझि पड़ैए जे कालीसँ बेसी वीर छनि हुनकर उग्रताराके। हमरो जे बुझि पड़ैए, हम आओर तऽ काठमाण्डू छै अहाँके महिषीमे ताराके पीठ, गनबारियोमे हम गेलहुँ हँ तऽ देखलियै ताराके मन्दिर। आ हमरा ई बुझि पड़ैए जे उत्तम छथिन, उग्रतरे छथिन। खूब चलती छल ने कोनो जमानामे ताराके, उग्रताराके। मिथिलामे उग्रतारेके रूपमे छथिन तारा। आ ओ हम तऽ जेनाकि अखन अखन लेख लिखलहुँ हँ, काफी लम्बा लेख लिखलहुँ हँ अरिपनवला पुस्तकके लेल, तऽ जेनाकि हम अरिपनके 5-6 भागमे बँटने छी। तऽ उपरका भाग जे छै ओकर जाहिमे सूर्य चंद्रमा नव नवग्रह और ककबा, तऽ ओकर अधीश्वरी तारा सब डिपार्टमेंटके एकटा जे अधीश तहिना तारा। तऽ ताराके बारेमे हम अध्ययन केलियै, हमरा बुझाइए जे ओ, लेकिन ओकरा हमरा बुझाइए जे लोक कहै छथिन जे असली का ये पुरना कालिदास। हमरा कि मानि कनियो लगाव रहितै मिथिलासँ, जे कतऽ उड़ियाके घरसँ उड़ियाके घर गेलै गलतियोसँ मिथिला नहि नहि कहियो एहिमे मिथिला। ओ तऽ हम जे छै से बुझलियै जे कहुना एहिमे अनटोटल नहि लागै, लेकिन मैथिली मिथिला जोड़ि जोड़ि कऽ मिथिला जोड़ि जोड़ि कऽ रखलहुँ, लेकिन एहिमे कतहु कालिदास मिथिला नहि रखलखिन। आ शुरूमे ही पहले में रखलखिन हँ जानकी जी, कांता शुरुएवला श्लोकमे जतऽ जानकी जी स्नान जानकी जी के रखलखिन, लेकिन मिथिलाके फेर कतहु ई एतबे समय हिजब कयल जा सकै छै कोनो रचनाकारक जन्मस्थानके बारेमे। अपना जन्मस्थानके बारेमे खाली कतहु नहि लिखने छथिन, लेकिन सब लेखक अपन जीवनीके बारेमे किछु ने किछु लिखै छै। कालिदास अपन कोनो रचना या फेर कोनोमे लिखने हेथिन, उपलब्ध नहि हेतै, उपलब्ध नहि होइ भऽ सकै छै। हमरा जहन मम्मी पैदा भेल तऽ हम मानि लेलियनि ओतऽ जखन मिश्रवला जे इतिहासमे जे कालिदास ओ बतबै छथिन से दोसर कालिदास। हम मानि लेलियै कि भऽ सकै छै इएह बात लोकके नहि बात, लेकिन हमरा नहि बुझा पड़ैए ओ कालिदास मिथिलाके छथिन, से हमरा बहुत बोध नहि होइ छै। मिथिला कलाके भविष्य केहन देखै छै? एहि तऽ हमरा बुझाइए जे प्रबुद्ध लोकसभ किछु साहित्यक जरूरत छै। जहन कोनो विषय व्यवसायमे खास कऽ कला सनक वस्तुके जे साहित्यमे चलि जाइ छै तऽ ओ टिकै छै। आइ मिथिलामे से हमरा बुझाइए जे दर्जनों दर्जनों कर्नाटकी राग छलैए, लेकिन ओ राग नोटेशनमे नहि एलै, लिखेलै नहि, ओ छुटि गेलै, समाप्त। आइ देख लियौ जे मिथिला चित्रकरमे से साहित्यक बड्ड अभाव छै। ओ असलमे हमरा लोकनि एकरा आर्टके रूपमे पुरुष मानसिकता जे छै से स्वीकार नहि करत। ओ स्त्रीगणके व्युत्पन्नताके रूपमे मात्र लऽ रहलैए, जकर काज कोनो काज प्रयोजनमे शुभ काजमे भऽ जाइ छै एगो विध जकाँ ततबे लऽ रहल। ओकरा जँ मानि लेतै महत्वपूर्ण एकटा कला तऽ स्त्रीगणोके महत्व देबऽ पड़तै ने, ताहि लए तऽ ओ पुरुष समाज तैयार नहि छै। ताहिके कारणसँ एहिपर बहुत पुस्तक नहि छै। अहाँ मिथिला कलामे ताकि लियौ कएटा पुस्तक भेटत। उपेन्द्र ठाकुरके छनि तऽ अंग्रेजीमे छनि, कए आदमी पढ़तै मैथिली? जे पहिला पुस्तक जे एकर जे निकललै खूब सुन्दर, से फ्रेंच राइटर रहै इब्स बाकू, हैं ओ बेचारा बड्ड काज केलक। अपना भरि नहि बुझाबै छलैए तऽ लोकके सब पूछि कऽ ओ अरिपन अरिपन सब देने, अरिपनके माने मतलब रखने, ओकरा तऽ जतबे बुझेतै ततबे रखतै। कए आदमी अहाँ मिथिलाके रखलियै? अहाँ 50 गोटेके जमा करू बुद्धिजीवीके आ ताहिमे सँ मिथिला कलाके तात्विक विषय पुछियौन, ओहि 51 गोटेमे सँ 1 गोटे 2 गोटे अहाँके किछु बतेता। सोचि लियौ, लाजक बात छै। हमरा जहन बाहर जाइ छी तऽ लोक पूछै छै जे अहाँके लोक तऽ अहाँके ओहिठाम अहाँ जेना व्याख्या करै छी तहिना चाहे ओहिसँ नीक अथवा ओहिसँ कने कमजोर सब करैत हेता ने। हम कहै छियै जे हम लाजे की कहू, ई तऽ लाजक बात छै। हमरा नहि बुझल जे लोक करै छै, बुझले नहि छै बेसी, ओकर वएह कारण छै। ओ बुझै छथिन कि स्त्रीगणके व्युत्पन्नता छी, कोनो आओर खास चीज नहि छै। जबकि एहिमे सोचि लिअ जे इतिहास नुकायल छै, हँ, कते चीज नुकायल छै। तऽ हम तऽ अहूँके आग्रह करब आओर जे लोकनि छथि तिनका लोकनिके आग्रह करबनि जे देखे देखीसँ काज बढ़ै छै। सब केओ जँ एहि विषयमे जुटथिन आओर ताकथिन, कोनो एगोटे कोइ बुद्धिक ठेकेदार नहि होइ छै, कोनो एकरा एकटा सीमा नहि होइ छै, एक आदमी लगमे खतम ज्ञानक, ओहिमे सबके योगदान होइ छै तखन विषय नमरै छै। जखन ई विषय साहित्यमे बढ़िआँ जकाँ फरिछा जेतै तऽ एकर व्यावसायिकता जोर पकड़तै, बुझलियै? ई ई गूढ़ तत्व छै। एकटा बिहारके सांस्कृतिक लोक कलाके बहुत पहिने आयल छलै लक्ष्मीकांत बिहारके। देखियौ, इहो कहब जे हम जे मोनमे सोचै छी से लक्ष्मीजी लक्ष्मीकांत झाजीके जे बिहारके सांस्कृतिक पुस्तक जे छै, हम भीतरे भीतर ओहिके आलोचना करै छी, लेकिन हम खुलता नहि बाजि सकै छी, किएक तऽ ओ गुरुजन छथि, हमरा सब पहिने ओ छलाह, ओ लिखलखिन अपना भरि खूब लिखलखिन, लेकिन अपना भरि खूब तऽ लिखलखिन, ओहिमे ओ चीज नहि छै जे मिथिलाके जे अरिपनके विषयमे ओ लिखलखिन हँ, ओ अरिपन सब तऽ ओहिमे छै नहि। अहाँ ओहिमे कोबर नहि ताकि सकै छी, अहाँ ओहिमे जे छै से अष्टदल जे तकबै से अहाँके दोसर डिजाइनके भेटत, जे एकटा फाइन आर्टवला जे लिखै छै। अहाँ बताउ जे ओहिमे जे छै जे अरिपनक जे प्रकृति छै, ई जे हम देखा रहलहुँ हँ, ई जे मिथिला अरिपनक प्रकृति छै, एहि प्रकृतिके चित्र नहि छै तऽ ई बात। लेकिन हम ओहिके बहुत प्रशंसक छी, एहि दुआरे जे जाहि जमानामे केओ नहि लिखने रहै ताहि जमानामे ओ लिखलक, आओर एकर नाम छै, खूब दूर तक नाम छै। लेकिन नहि, ओ तऽ छपलै ने एक बेर, छपलै, से तऽ छैहे। देखियौ, ओ ओकर तऽ जे केओ जाइए एहि संसारसँ तेकर कीर्तिके समाज की ओकर बच्चा दुइए गोटे फेर बढ़ा सकै छै। लेकिन छै कि एकटा लेखकके सङ्गे समस्या की छै जे ओकर बच्चा सब जे होइ छै से दोसरके छपाबो नहि देत, अपने किछु करबो नहि करत, तऽ सएह स्थितिमे भऽ सकै छै जे इहो पुस्तकके हालत खराब हो। आओर किताब आयल छै? हँ, सुशीला झा के छै, ओहिमे ओ देखै ओ तऽ हूबहू जे छै से हुनकर विषयके नकल छै। आओर मतलब कि जतेक सरकारी व्यवस्थाके जतेक आलोचना कयल जाय, देखियौ CCIA सबके संस्था भारत सरकारके, से एकरा एतेक सुन्दर खूब ये आर्ट पेपर के पर में खर्च करऽ के लिए से एकरा हिनका पाइ देलकनि। हँ, आयो ई सब मिथिला अरिपन छियै, एकरा मिथिला अरिपन कहै छै, आ इएह छियै तात्विक विषय। ई सब ई तऽ लक्ष्मीकांत झाके एकदम हूबहू उठायल छै, हिनकर जे व्याख्या छनि सेहो कोनो काजक नहि छनि। केना दै छै लोकके लोक पाइ, केना सरकारी क्षेत्रमे पाइ भेटै छै से नहि जानै। ई जे छै से ई कोनो अरिपन छियै यौ, ई सब ई कोनो अरिपनक पुस्तक नहि छै। ओ कनिको नाम अगर जाय आ श्रेय जाय तऽ लक्ष्मीकांत झा के जाय, हिनका नहि जाय। ई देखा देखी लिखलखिन हँ, चित्र हुनकर देखा देखी आ व्याख्या महारथ। तऽ ई तऽ हम लेलहुँ योगानन्द झा जी से, हुनका तऽ ओ कहलनि तऽ हम कहलनि कि जे लाउ यौ 200 टका दैयै हम। तकर बाद जहन हम ई पुस्तक देखलहुँ तऽ हम जे छै से हम अपना लाइब्रेरीमे नहि रखलहुँ, किएक तऽ हमरा ओतऽ जगह थोड़, हम एहिके लेल एको सेंटीमीटर जगह देबऽ लए तैयार, तऽ ओकरा राखि देलियै जे हम ककरो दऽ दियै। ई दशा छै। देखियौ जे एकर कतेक खर्चा हेतै। आर्ट पेपर हमरा सबके जुड़ै नहि यऽ, हम तऽ कहुना कहुना कऽ जे छै से पार लगेलहुँ हँ। खैर, बेसी बात आलोचना नहि कऽ सकै छी। जेना मिथिला चित्र प्रवेशिका से एकर हिन्दियोमे मैथिलियोमे निकालैके एकरा शुरू जे केने रहियै से कागज पर जे लिखै छलियै शुरूमे से तऽ मैथिलीएमे लिखै छलियै, तऽ एकर क्षेत्र बढ़ि गेलै। कहाँ तऽ बम्बई, तऽ दिल्ली, तऽ कलकत्ता, तऽ आब भारी मुश्किल। एक तरफ भाषाके मोह, कनि संकोचो हुए जे ई चीज मिथिलाके आ भाषा जे छै से हिन्दी रहतै तऽ बड़ा उठा पटक, बड़ा उठा पटक। तऽ कए बेर एहन भेलै जे नोट लिखी फेरो हिन्दीमे, फेर लोकसभ कहलक दूर एके जगह हिन्दी, एके जगह मैथिली, तऽ हम लोगों के लिए दिक्कत है, हमको फुटा दीजिए। अब बात छै कि जे हमरा तऽ एकर प्रचार अब बम्बई गेलहुँ तऽ हमर तऽ विद्यार्थी चारू कात, हमर चारू कात विद्यार्थी, तकरे लोक ध्यानमे राखि कऽ मन मसोसि कऽ हिन्दी संस्करण तऽ एकर निकललै, मैथिलीवला एखन तक निकलबे नहि केलै। किएक तऽ हमरा भेल कि जे चीज केलियै तकरो पाइ हैया, हम पिछला महीना एकर सब पाइ सब लेलियै, बुझि गेलियै। तऽ हालत हमर तऽ एहने छै।